भारतीय संस्कृति सभ्यता के पहल करनिहार आरएसएस संघ के शताब्दी वर्षक एहि उपलक्ष्य पर सप्त शक्ति संगम कार्यशाला के आयोजन जगह जगह भऽ रहल अछि। जी हाँ, नमस्कार, अहाँ देख रहल छी एयरटेल न्यूज मिथिला, हम छी अहाँके साथ शक्ति। बता दिया जे कान्हर कपिल देव सरस्वती विद्या मंदिर कैटोला में आई सप्त शक्ति संगम कार्यशाला के आयोजन कयल गेल, जाहि में विद्यालय प्रधानाचार्य अजय कुमार ठाकुरक नेतृत्व में 4 सत्र में संपन्न भेल एहि कार्यशाला में प्रदेश मंत्री डॉक्टर सुबोध कुमार, विभाग निरीक्षक रमेश चंद्र शुक्ला, पद्मश्री शांति देवी आ डॉक्टर पल्लवी कुमारी के विशेष उपस्थिति रहल। कार्यशाला में नारीक गुण अवगुण, संस्कार, शिक्षा आ सामाजिक जिम्मेदारी पर विशेष मंथन भेल। वक्ता लोकनि कहलनि जे नारी त्याग, ममता आ करुणाक प्रतिमूर्ति छथि, मुदा आधुनिकता आ मोबाइलक अति सँ सामाजिक जीवन विकृत भऽ रहल अछि। नारी यदि अपन शक्ति के सही दिशा में प्रयुक्त करैत संस्कार जड़ि सँ जुड़ल रहैत तँ समाजक कुरीति स्वतः दूर भऽ सकैत अछि। एहि अवसर पर विभाग के कुल 13 प्रधानाचार्य, 57 नारी शक्ति आ 28 कार्यकर्ता सहभागी भेला। करीब 150 से बेसी लोक उपस्थित भेलनि। सब नारी शक्ति के चादर, अंगवस्त्र आ गुलदस्ता से सम्मानित कयल गेल। कार्यशाला में संकल्प लेल गेल जे प्रत्येक विद्यालय स्तर पर प्रबुद्ध महिला के संगठित क कुरीति निवारण लेल अभियान चलाओल जायत। और बता दिया जे विद्यालय स्तर पर तो विद्यालय स्तर पर हेबे करते, लेकिन समाज के विभिन्न प्रबुद्ध महिला के समाज के एकटा जे दिशा होइ छै, दशा होइ छै, ताहिके केना बदलबाक छै, ताहि पर विशेष पहल अवश्य करवायल जायत। कहू कहू मिथिला के नारी रे, तहाँ माथा पर साड़ी, तहाँ माथा पर साड़ी। आइ काल्हि तऽ मिथिला के तऽ नारी तऽ भूलिए गेल। धन्यवाद। अहाँ देख रहल छी एयरटेल न्यूज, हम छी अहाँके साथ शक्ति।